हाय मोबाइल चला रसगुल्ला लियो ने यो। हमर ब्लॉग पर पहले ध्यान दियो, पहले रसगुल्ला को। हां हे श्री नहीं हो रहा है। हो दू टकिया बस। कितना दूर रखी छै? ए बम बम छै, लेकिन तू अन्याय कर दे छै। हाय ई ना हाय एक नंबर किया न दसतै ई उम्र में ई हाल। ए जी आगाँ में देखियो आलू भोज खा लिए बवाल है, चर्चे नहीं, भीड़ देखे छियै, देखियो माहौल की। गुरुजी केहन रहलै भोज? बहुत सुंदर, पूरा देले पूरा कंठ तक जल चललै ने। ए अपन हो, अरे बाप रे बाप, कते चलि गेलै महाराज, चर्चे नहि छै। नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके साथ छी नया ब्लॉग में। तऽ आइ छी दुआ साग भोज, भयंकर रसगुल्ला ढोल छै पूरा एकदम, बुझलियै। तऽ आइ कने जाड़ भयंकर छै, टोपी कसलियै नबका वाला 80 टका, बेसी महगा नहि। चलू आइ छी दुआ साग भोज, एकदम जबरदस्त रसगुल्लाके भोज छै, भरि पेट ढोल वाला सिस्टम छै। आइ अहाँ सबके भोज देखलाके बाद अहाँ सबके सिस्टम हैंग भए जायत, सिस्टम। चलू देखियौ ई दुर्गा स्थान चौक पर देखै छियै कते लोक इंतजार कऽ रहलै यऽ एक दूसरा के। हाँ आ 4-5 प्रकार के रसगुल्लो छै, सुनि रहल छी। चलू देखै छियै केहन सब सिस्टम छै, ठीक छै। चलू एम्हर निकलि गेल छी, देखै छियै कते लम्बा चौड़ा छै सिस्टम, सब ए टू जेड। उम्हर से लोक सब आबियो रहल छै। एम्हर देखै छियै पूरा एकदम पूरा रोडमे भोजे खायवला आदमी, भोजे खायवला आदमी लागल छै। चलू चलै छियै, देखबै छी भोजवला ब्लॉग, जबरदस्त ब्लॉग वाला छै, बनल रहू। कियाकि रसगुल्ला वाला डिमांडिंग में रहै छै वीडियो, तऽ सोचै छियै बेसी फोकस करी रसगुल्ला पर की। चल देखियौ भोज की लम्बा चौड़ा व्यवस्था देखै छियै, टेम्पू सब लोक एलैए, ओ किडनैपिंग करे वाला भैन उम्हर देखियौ उम्हर छै। 1990 के मूवी में देखला हेबै, इएह गाड़ी से किडनैपिंग होइ रहै। देखै छियै, देखियौ सिस्टम बड़ा तगड़ा छै व्यवस्था। पहुँचलाके बादे ने पता चलतै की की व्यवस्था छै। पहिले देखियौ एते से लोग भयंकर छै, एते देखा पड़ि रहल छै, देखै छियै। और मरकरी लागल छै, कनिटा ब्लॉग भी बढ़िआँ से बनै छै। आ पार्किंग के लंबा देखो ने, एते से पार्किंग छै, एते से ओते तक। और घोड़ा लागल छै, धुइयां धो धो भए रहल छै। ई जे टोटो सबसँ लोक एलै, छोटू का पहिले पहुँच गेलै अपन गाड़ी लगे। ए या गाड़ी ए गया आ बता सवेरे एलौ। वाह, भेराइटी सब गाड़ी, गाड़ी में भेराइटी सब छै हो। बहुत चर्चे का कलेक्शन देखो ने। स्कॉर्पियो की छियै, सुजुकी सुजुकी छियै, तो प्रो की छियै। इम्हर टोटो, इम्हर गाड़ी, इम्हर व्यवस्था छै की इम्हर घोड़ाके व्यवस्था छै, आबे के साथे व्यवस्था मिल गेलै। हाँ खाली छै तऽ बैठिए जेबै, की करबै जाड़मे, जते सवेरे खा के चलि जेबै ओते नीक। देखियौ हमसब बैस गेल छी, देखै छियै नवका विद्यार्थी मिललै ये, नानी गाँव छै एकर, एतऽ चलते है, एकरो लेबै ब्लॉग। देखै छियै लंबा चौड़ा कर रहल छै। देखियौ एकदम पतरी गिलास आबि गेलै। खाली आयोजन किया, आयोजन किया। देखियौ लागै छै पतरी के घुरा तर राखि देलकै, पूरा एकदम धीपल छै। लेकिन देखै छियै गाँवमे अगर रहे के भोज नहि खेलहुँ तऽ की खेलहुँ। एम्हर देखियौ आयुष बाबू दू दू हाथसँ पानि पड़ि रहल छै, पूरा अनुभवी आदमी। केना हाथ भए मालिक? ओकरा नहि छै पानि हाथ वाला। नहि नहि, हाथ वाला छै ने, केना ठीक रहै छै, तू नहि ने बुझऽ बात के। हम लाइसेंसी आदमी छी, भोज खायवला हो, तू हमरे सिखेबो। हाँ हल्का हल्का व्यंजन वर्ण। हाँ व्यंजन वर्ण। ए दलिया एते देना, एते ने खेतिया आब दू जगह। वाह, दू दू जगह धर लगे, बताओ। चलू मटर पानि आबि रहल छै, उमर छूटि गेलै। चारिटा चीज मिलल, एकटा। अरे एकटा चीज तऽ दोबारा धर लगे ने, दिक्कत कथी? आब सलाद आबि रहल छै। हे हे, अरे गलत जगह दऽ देले रे, एते एते कोना खेतियै बताओ? ई सीधा हमरा नीक रहै छै। तू आब पतरी के मन करले। नहि नहि करना। एकरा पे सही देलकै, एकरा पे सही देलकै, एकरा पे। उमर देखियौ मैच चल रहल छै, विराट कोहली नहि जीता खातिर हम नहि देखै छियै। कनिटा आओर बर्दाश्त एकटा चीज लए नहि, ओ नहि हेतै। तोरा आब 90 देबे करब, चलि गेलै 90 दौ। यही कहि देलकै तेँ बार बार हँसा। ए नवेद दऽ। प्रूफ दिखा दियो। देखै छियै गिरधर चा हमर नवेद दऽ रहल यऽ। नहीं हम बिसरि देखियौ भगवान के बोल खेल के वएह उसरक दियौ, उसरक दियौ। इम्हरे उपनयन भेलैए, सब एकदम बीती जानै हेबै ने यौ, सब मंत्र याद हैत। ठीक छै, चलू आब शुरू करै छियै। चलू चलू आब शुरू करल जाय। बतबै छी अहाँ सबके की स्वाद छै। शुरू करा ने। अच्छा अचार अपनो सबके हेतै, अचार हेतै अपनो सबके। अचार नहि देलकै हो, बेजोड़ छै, जबरदस्त स्वाद। सब्जी सब्जी सब बेजोड़ बनल। बहुत सुन्दर, सबसे सुन्दर सब्जी सब बनल छै। हलवा बहुत बढ़िआँ छै, कारीगर मिलबै ओकरो। देखियौ पूरी आबि गेलै, 4-5 टा पूरी खा लेलियै आओर एकटा लाइए लै छियै। हे गप पहिले पूरी दऽ ने, एक एकटा एकटा एला की गेलै पूरी नहि खेबै तऽ रसगुल्ला। अरे बाप रे, फोकस कतऽ छै? रसगुल्ला आबऽ के छै, पूरी नहि खेबै। हम सब तऽ एक लाइन से सब चीज बराबर बराबर, सबके कोटा अलग अलग छै ने। की रसगुल्ला अलग जगह जाइ छै, ई सब अलग जगह जाइ छै। चर्चा नहि छै गाँवके भोजके स्वाद, चर्चे नहि छै। देखियौ जेनाकि अहाँ सब कलर 5 प्रकारके मिठाइ छै, तऽ ई भए गेलै मिठाइ जकरा लड्डू कहै छी। ठीक छै, चलू एकर बाद आबि गेलै ई टिकरी भऽ गेल। देखै छियै लड्डू टिकरी आबि गेलै। 2 प्रकारके मिठाइ आओर आबि रहल छै। चाखै छी मिठाइ लड्डू, बहुत सुन्दर छै। देखै छियै खाजा आबि गेलै। दऽ दऽ हम सब मिठाइ खाइ छियै, कोनो चीज नहि छोड़ै छियै। बहुत बढ़िआँ स्वाद छै। चलू आब फोकस करल जाय बेसी। ई देखियौ ई कुछ ज्यादा ही मीठ छै, ओकरा अंतिममे ट्राई करल जेतै खाइके, बुझलियै ने। राखि दै छियै बगलमे, पहिले रसगुल्ला फोकस करल जाय। नहि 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 लेब। हे चाचाके दऽ। हाँ देखियौ आबि गेलै रसगुल्ला जकर सबके इंतजार रहै। आ मेन भोज कहू तऽ एते शुरू भेलै। देखै छियै दुनू तरफसँ। नहि नहि हो, तू खा ना, हम तोरा डिस्टर्ब नहि करबै हो, हम तोरा एक बेर डिस्टर्ब नहि करबै। पहिले चाखो, 2टा चाखो, हमरा कह केहन छै तब हम खायब। चाखो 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 चाखो। चाचा सब तऽ देलखिन यऽ पकड़ि कऽ एकदम तोड़ि। केहन छै? बढ़िआँ छै ने? इम्हर मैच में केहन छै रसगुल्ला? एक नंबर। केहन छै दाढ़ी वाला? दाढ़ी एते एते छै, कहबै दाढ़ी वाला। देखै छियै इम्हर। चलू आब हमहूँ चाखि लै छियै केहन छै। बढ़िआँ छै। ओ जे स्पंज के ई वाला रसगुल्ला खायमे बढ़िआँ लागै छै, जे एक ने एकदम पूरा फूलि जाय। तब केहन लागलै पहुन जी? एक नंबर छै ने? सहरसा से चलि गेलखिन यही पाहुन श्री ईश्वर ठाकुर। दुनू दादा, हमरा दुनू दादा नीक लागै छै, हम नीक लागै छै। इम्हर सबसँ नीक चीज छियै, बढ़िआँ लागै छै। अभी तो बेजोड़ छै। मांगलियै हम नहि देबो, हम दुनू ऐड कर लेब। लेकिन देबो नहि, कोई बात नहीं। करिया रसगुल्ला हमर फेवरेट छै। काला जाऊ दिन में दम छीने लगे हम लगे। नहीं नहीं, पहले अपना टहल रहा हमरा, तब तो टिका लाब हम। बिगड़ गया, बिगड़ गया पूरा साल के टाइम लगा। दो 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 उनका दो। हाँ फिर एक साल बाद एक नंबर भोज छै, जोड़ा नहीं छै। चलू कटा सहरसा वाला से कटा फीडबैक ले लिअ, केहन भोज छै? एकदम मस्त। हमर ब्लॉग देख रहल छै। ई खुशी जे होइ छै ने, एहि हाथ छै ने, दिल छूट कहतो अहाँके, बुझलियै ने? एकर दाढ़ी देख हमरा किछु नहि पुरै छै। दाढ़ी कहिया कटायल बतबा हमरा से बतबा। भाई मोबाइल चला, रसगुल्ला लियौ ने यौ। हमर ब्लॉग पर पहिले ध्यान दियौ, पहिले रसगुल्ला खाउ। हाँ हे श्री नहि हमरा रहल। हाँ, दूटा किया? बस कतना दूर अथी छै। एक बम बम छै, लेकिन तू अन्याय कर दै छै। है ई नहि है। एक नंबर। किया ने दस्त है ई ई उम्र में ई हाल। ए जी, आगाम देखियो करे नहीं बंद हेतै। तू कथी लए करै छ दिमाग खराब? घिचू घिचू ओकरा, घिचू, आँखि बंद करे घिचू। पूरा अंदर अंदर तक ठूस लियो पूरा एकदम बोरा में कस के चले दियो। वाह, वीडियो में लागै छै तऽ खायल तऽ कोइ नजर लगाते एना करै छै। आ देखियौ। हे आशीष के हम एते जूम करै छियै। खा खा हे, वीडियो बनबै छियै, नुका के खाइ छ ने। ए देखियौ कते रसगुल्ला छै पत्ता पर। खा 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 ने, बढ़िया छै ने। राजा चा राजा के देखी ने। हाँ तो बढ़िया अपना पकड़। देखियौ भोज के माहौल देखियौ, देख रहल छै गप सप सरक्का सब चलि रहल छै एकदम। आ भोजनो एकदम रहे रहे आराम आराम से चलि रहल छै। इम्हर देखियौ बाबा के पत्ता में देखियौ कते रसगुल्ला छै। कभी कह रहल छथिन नहि हिचबै, नहि भए सकतै, लेकिन अंतिम अंतिम अहाँ सब देखबै हिचिए लेतै बाबा। आब आगे आ गेलै लोक सब रसगुल्ला पूरा भयंकर। आब कते खायब की देखै छियै? दूटा तैयो राखले छी, कियाकि जो नहि राखबै ने ई दिमाग छियै। जो दूटा रसगुल्ला नहि राखबै पत्री सभा करि देब, तुरंत आयत आग्रह कर जबरदस्ती दऽ देत। जो दूटा अहाँ राखले छियै तऽ नहि देत अहाँ सबके, देख के चलि जाउ। देखै छियै? नहि नहि नहि, से छेबे केलहुँ। दूटा देखलियै, दूटा छै, देख के नहि गेलियै। खा खा खा। देखै छियै? देखियौ माहौल, देखियौ पूरा एकदम माहौल बनि गेलैए पूरा। आब पीर पर बोलबै ओ तो बात छै। आजकल बेसी आदमी भए गेलै डायबिटीज, रसगुल्ला से डरै छै। हम सब किछो दिल्ले राखै छियै। देखै छियै, एकटा एलै तुरन्ते सटलै, ई होइ छै पावर। देखियौ हम की कहला रही जे कि अंतिम अंतिम बाबा सठाइए देथिन। देखलियै तखन कते पात में रहै, जखन कहियै नहि नहि भए सकतै, लेकिन अखन सठाइए देलखिन। हाँ, जे आग्रह करे ओकरे दो ना, बाबा सके दो। देखियौ अखन तक जे खेलखिन या लोक सब, सब अपन मोन से, आब खेते घरबैया के मन से एकदम पूरा आग्रह से, बुझलियै ने, आग्रह जकरा कहै छै। देखियौ इएह छियै गामक लोक के सिस्टम, पाचन तंत्र। देखै छियै, नहि नहि कहि के एकटा लाइए लै छै, अंतिम में कहै छै नहि नहि बहुत भए गेलै बहुत, लेकिन अंतिम एकटा लाइए लै छथिन। देखै छियै, इएह एकरे कहै छै। देखियौ खाइत खाइत आकाश भए गेलै, हाथ धोअल तरमलाबै छै। अखन आधा घंटा और छै बाबू। जखन तक पैर सुन्न नहि पड़ि जेतै तखन तक उठना नहि छै। आराम से धीरे धीरे। हमरा तऽ मजा आबै छै। हे राजा, हो पतरी में बाढ़ आबि गेल छौ, पतरी में बाढ़ आबि गेल छौ। खाली कर दऽ कनिटा, बहा दहो ने, हम बहा दहो। हे आबि रहल छौ, ओहो लेना छै। हे राजा, दूटा कम से कम नाम बुरे तू। हे राजा, दूटा। हे हे हे, दहो दहो हमने वाला का सब के एकटा दहो। हो ला, हे हो, हे हे ला एकटा सब ला, एकटा सब तोरा लिया पड़तो, तोरा लिया पड़तो ना। दो दो, साइड साइड में दो। खायल तारे खायल तो बाबा बाबा सुति गेलै पतरिये पर। राजा हे हो, सठवान ओकरा। एकटा और, एकटा और। ए आबि रहल छै। कौन टंगला कौन तो? अरे भरेल दह ने, बहा दहो ओकरा, निकाल दहो, इम्हर पसा दहो ने ओकरा। उमर उमर उमर। पानि पी ले, ओ गिलास में रस भरि ले, फेर रसगुल्ला खा। नहीं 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 हेतै, है नहीं हेतै, हम कह रहल छियै ने। बाहर आबि गेलै लागै छै। इम्हर देखियौ, अखन तक लोग गेलकै अपना मोन से, आब गा रहल छै घरबा के मोन से। ई बेचारा ओकते आ गेलै खाइत खाइत, आधा घंटा और बेसी ने। एते खा रहल छी एते देर तक, कपार से पसीना छोड़ देलकै, टोपी ऊपर करा लागल, और हवा आय कने चारू बगल। चलू हो हो दही आयल, हो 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 फाइनली दही आबि गेल। हो भगवान, बैसल बैसल हमर सबके टांग आ पूरा एकदम। नहीं जे सबके सबके पात में बाढ़ि आबि गेलै। देखै छियै कोसी वाला लागै छै आबि गेलै बाढ़ि इम्हरे। देखियौ दही, दही बाल्टी वाला नहि बुझबै, बाल्टी में पलटलकै ये, बुझलियै ने। आब भए गेल भोज के अंतिम पड़ाव, दही मतलब अंतिम पड़ाव। तऽ आब भोज समाप्त। चलू आब मिलै छी पान तान लै काल, देखबै छी कतेक भीड़ छै, कियाकि उम्हरो लोक सब बैठल छथिन। चलू उठै छी आब, ठीक छै। चलू भोज खा लियै, बवाल है, चर्चे नहि, भीड़ देखै छियै, देखियौ माहौल। की गुरुजी केहन रहलै भोज? बहुत सुंदर, पूरा देलियै, पूरा कंठ तक चललै ने, कंटिन्यू रूप से चलल 2 घंटा। हाँ पूरा एकदम देह तेह सुन्न भए गेलै। भोजक मतलब जखन अहाँके पैर सुन्न नहि भेल जखन तक तो भोज भोज नहि छै। की सही कहलियै? हाँ भोज बना रहल ने बौआ। चलो चलो चलो। अरे बाप रे बाप, की हो के मार दे, मार दे के छियै? ए अपन हो। अरे बाप रे बाप, कते चलि गेलै महाराज, चर्चे नहि छै। रिकॉर्डिंग करा दियो, रिकॉर्डिंग दुई करा है, खाली सुपारी पान ने सुपारी पान पान बाजल। चलो हटो हटो हटो, हम सुपारी खाइ छी, खाली पान नहि खाइ छी। डिपार्टमेंट देखै छियै, हम पान काटै छियै। रास्ता छोड़ा रास्ता, वजन बेसी छै देह पर गिर जेबै ने हम, पचक जेबो। चर्चे नहि रहलै भोज के, एकरो से गाय भोज जाइ गेलै। आब की शिबू हमरा के बा इंतजार करै छै और खाइके। महाराज घर जेबै से नहि होइ छै, ठाढ़ रहै छी। अरे बाप रे बाप, ठंडा छै। गाड़ी से देबऽ? कोन गा? हम गाड़ी गाड़ी मरिए जेबै। गाड़ी से नहीं नहीं नहीं, चला ने, ठंडा छै। बोला चला ने, तू जाइ छै ता बोला। हम तोरे घर के परसू गाड़ी कैल छै। हां पाय सुनने भेल रहै कि नहि भेल? पूरा ई हकच भए गेल अजका भोज। इधर जा, भोज बढ़िया रहलै ने? बेजोड़ रहलै ने, कोनो दिक्कत नहि ने? आ पूरा अहाँ एकदम एक एक टा के जे कि लोक देखै ने जे कि बेसी खाइ छै, एक एक टा के लेलकै या खेलके लेलकै 50 बेर। हाँ घर जाओ, लड़ाई झगड़ा कटो। बाप रे बाप, हवा बेजोड़ छै। बेसी कहाँ 40 टा खेलकै सब, 40 टा 21 टा तू रे। लेकिन लेकिन तैयो गेलियै 25 टा। ओ भगवान, हम गेलियै पूरे टका ले रे, एक एक टाका जे कि लोग तऽ गेल ले रे 50 बेर। चर्चे नहि छै। देखै ठंडा, देखै छियै, देखियौ हमर गाँव के नाम एकटा है, हट की लिखल छै, हमर गाँव के नाम लिखल छै, हाँ डिपोटी पुरना। देखै छियै। तऽ चलू चलै छियै घर। आशा करै छी ब्लॉग नीक लागल है, नीक लागल तऽ एक लाइक जरूर कर देब, कमेंट बतायब केहन लागल। फिलहाल चलू चलै छियै घर, झाड़ भयंकर छै, टोपी पिन्हब हम ब्लॉग बंद करके। देखै छियै लोग स्कॉर्पियो सब चलैए। चलू मिलै छी आब कलका ब्लॉग में, जब तक जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। फटाफट सब्सक्राइब करू हमर चैनल के, कियाकि एहन एहन जबरदस्त ब्लॉग लेल। ठीक छै, चलू मिलै छी कलका ब्लॉग।